टी डब्ल्यू आर इंडिया के प्रस्तुति असक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमबद्ध अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सभके वएह मिलैक जे परमेश्वर द्वारा बनावल गेल मसीह के स्वरूप में जिए के लेल आवश्यक अछि। बाइबल यह बात के बुनियादी रूपरेखा के सेहो शामिल करै छथि कि विश्वास के दोसर के संग कोना क जिय के अछि। यह यीशु मसीह के अनुसरण करै छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब नहेमियाक पोथी तकर पाँचम अध्याय के अध्ययन करब। हमर विश्वास अछि जे अहाँ सब खूब मनसँ तैयार होयब। आजुक दिन हमरा सब देखैत छी कि हमरा लोकनि एहि बातक जनिते छी कि यरूशलेमक देवार बनेबाक महान काज आ तकर योजनामे ओ सम्मिलित छलाह के तऽ नहेमिया। तऽ हुनका बहुत दुश्मनक सामना सेहो करबाक रहनि। सबसँ पहिने शैतान हुनक हँसी उड़ेबाक लेल बहुत काज केलथि, जाहिसँ कि जे परमेश्वरक महान काज ओतऽ भऽ रहल छलैक तकरा ओ रोकि दैक। अन्ततोगत्वा दुश्मन सब हारि जाइत छथि, वा एना कहियौ कि नहेम्याह के आगू आ नहेम्याह के प्रार्थनाक आगू हुनका सभक प्रतिपक्ष कमजोर भऽ जाइत छनि। नहेम्याह के काल में लोक सब हाथ में तलवार राखैत छथि आ दोसर हाथसँ काज करैत छथिन। एतबे नहि, ओ सब अपन अपन वस्त्र तक नहि बदलैत छथि, मात्र एहि दुआरे जे परमेश्वरक काज रुकि नहि जाइक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि कतेक लगनसँ ओ सब परमेश्वरक काज कऽ रहल छथि। की आजुक सन्दर्भमे हमरा सभक लगन एतेक नीक अछि वा एतेक सामर्थी लगन अछि कि एतेक मनसँ हमरा सब परमेश्वरक काज कऽ रहलहुँ हेँ? आब एहि अध्यायमे हमरा सब देखब जे आब शैतान हुनका अन्दरसँ काज करनाइ आरम्भ कऽ दैत छथि आ एहि रीतिसँ शैतान अपन बड गम्भीर चालक ओ चलैत छथि आर परमेश्वरक लोक आ हुनक मनक ओ परिवर्तन करबाक कोशिश कऽ रहल छथि। आजुओक कलीसियामे वा कलीसियाके इतिहासमे एहि तरहक बातक होइत हमरा लोकनि देखैत छी। किएक तऽ जँ शैतानक ऊपरसँ हमरा सभक मन नहि हटत, जँ शैतानक ऊपर हमरा लोकनि अपन मनक राखब, वा सोझ गप इएह भेल कि जँ हमरा सब शैतानसँ डरनाइ आरम्भ करनाइ नहि छोड़ि देबैक, अर्थात विशेष कऽ कऽ एना बुझि सकै छी कि जँ हमरा सब शैतानसँ डरनाइ बन्द नहि कऽ देबैक तऽ ई काज हमरा सभक जिनगीमे प्रभावी नहि होइत। कारण की थिक कि हमरा सब शैतानसँ डेराइत रहैत छी, एहि दुआरे परमेश्वरक काज हमरा सभक जिनगीमे नहि होइत अछि। एहि बातक के प्रतिकार एहिठाम नहेम्याह करैत छथि आ इएह बात हमरा सभक सिखाबैत छथि जे ई काज हमरा लोकनि नहि करी। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी यहूदीक घोषणा, अर्थात एहिठाम ओ सब घोषणा कऽ दैत छथि कि हमरा सब अब प्रभु परमेश्वरक लेल काज करब। एहि दुआरे हुनका सभक ऊपर शोषण सेहो आरम्भ भऽ जाइत छनि। तहन लोक आओर हुनक स्त्रीक दिस हुनक भाय यहूदीक प्रतिपक्ष में बड्ड चीत्कार मचौलैक। बहुत लोक तऽ कहैत रहथि जे हम अपन बेटा-बेटी सहित बहुत प्राणी छथि, तैं हमरा अन्न मिलबाक चाही जाहिसँ हम ओहि अन्नक खा कऽ जीवित रही। आर बहुत लोक कहैत रहथि, हम अपन-अपन खेतक आर दाखक बारीक आर घरक महगीक कारण बन्धक राखैत छलहुँ हेँ जाहिसँ हमरा सबके अन्न मिलैत रहैक। आ फेरो बहुत लोक कहैत छथि जे हम राजाक बाड़ीक लेल अपन-अपन खेतक और दाखक बाड़ीक रुपया उधार नेने रहौं। एहि बातक अहाँ एहिठाम 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे देख सकैत छी। एहिठाम एक बेर पुनः शैतान हुनका सभक ऊपर आक्रमण करैत छथि, अर्थात जतेक लोक परमेश्वरक काजमे लागल छलाह हुनका सभक आर्थिक रूपेँ ओ सब तंग करनाइ आरम्भ कऽ देलनि, के तऽ ओहिठामक लोक। एहि तरह हम बाजि सकैत छी कि शैतान एकटा आर नव हथखंडा लऽ कऽ हुनका सभक सन्मुखमे आबैत छथि। मनुख स्वभाव अर्थात हमरा सब स्वाभाविक रूपे परिवर्तित लोकक देखैत छी, अर्थात परिवर्तनक दिशासँ राखैत छी। मनुख जातिके स्वभावमे ई अछि कि हमरा सब किछु ने किछु बात अपन अपन जिंदगीमे राखैत छी। हमरा सब वैज्ञानिक युगमे जिंदगी बिता रहल छी। हमरा सब स्वयं अपन सब समस्याके बढ़ाबैत छी। कारण अछि कि हमरा सब स्वयंमे शीत युद्धमे लड़ैत रहैत छी। हमरा सभक मन परमेश्वरसँ अलग रहैत अछि आ हमरा लोकनि बुझैत छी कि परमेश्वरक अनुभव, परमेश्वरक अनुभूति हमरा सभक जिंदगीके लेल कोनो विशेष काज नहि कऽ रहल अछि। अर्थात हमरा सब परमेश्वरक नजदीकमे रहैमे डेराइत छी, बा एना हम कहब कि बहुत बेर हमरा सबके लाज होइत अछि कि हमरा सब परमेश्वरक लगमे किएक रही। एहि तरहक बात जहन हमरा सभक जिंदगीमे उद्घोषित भऽ कऽ आबैत अछि तहन इएह बात हमरा सबके परमेश्वरसँ अलग कऽ दैत अछि। नहेम्याह एहिठाम अपन लोकक बुझा रहल छथि कि आर्थिक समस्या मनुखक जिंदगीमे आबि सकैछ। बहुत बेर अकाल पड़लाके कारणे, बहुत बेर बहुत बेसी कर्जा लेलाके कारणे, बहुत बेर मान लियौ अहाँ बहुत पाइ कौड़ी केकरोसँ पैच न नेने छियै तकरा समय पर नहि देलाके कारणे बहुत तरहक समस्या हमरा सभक जिंदगीमे आबैत अछि। एकर मतलब ई नहि भेल कि हमरा सब परमेश्वरक काजक रोकि देबैक, मुदा हमर और हमर भाइ सभक देही और हमर और हुनक धियापुता वाला एके समान छथि। एहिके बादो हम अपन बेटा बेटीके दास बनाबैत छी, मुदा हमर बहुत बेटा बेटी दास सेहो बनि चुकल छथि आर हमर किछु बस नहि चलैत अछि, किएक तऽ हमर खेत आर हमर दाखक बाड़ी दोसराक हाथमे पड़ल अछि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे ओतक लोक छलाह, अर्थात स्थानीय लोक जे परमेश्वरक काजक हुअ नहि दिअ चाहैत छलखिन, ओ सब यहूदी सभक ऊपर शोषण आरम्भ कऽ दैत छथि। ओ सब हुनका सभक जमीन लऽ लैत छथि जबरदस्ती अपना कब्जामे आर हुनक धियापुताके सेहो गुलाम बना कऽ राखैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनका सभक मन दुखित भऽ जाइत छनि। एहि तरहक समस्या ओहि कालमे बहुत दिन धरिसँ चलैत रहैक, मुदा नहेम्याहके एहि समस्याके विषयमे ज्ञान नहि रहनि आ ई लोकसभ यरूशलेमक देवार बनाबऽ चाहैत रहथि, मुदा हुनका सभक बड आत्मिक जागृतिके आवश्यकता रहनि। ओ सब ई बातक बुझैत तऽ छलाह कि परमेश्वरक भवन एहि तरह उजाड़ पड़ल अछि, परमेश्वरक नगरी वीरान भऽ गेल अछि, परमेश्वरक नगरीक इजोत खत्म भऽ गेल अछि, परमेश्वरक नगरीक शोभा कम भऽ गेल अछि। ई सबटा बातक ज्ञान हुनका सभक लग रहनि, मुदा ओ सब बहुत आर्थिक रूपमे दुर्दशामे पड़ल छलाह, तैं ओ सब ई काज करऽमे असफल छलखिन। एहिठाम नहेम्याह बता रहल छथि जे अपन आर्थिक स्थितिके सही मूल्यांकन कऽ कऽ अपन लोकक लेल प्रार्थना करबाक जरूरत अछि। मानि लियौ अहाँक समाजक लोक, अहाँक अपन परिवारक लोक, अहाँक देशक लोक बहुत गरीबीमे छथि, तऽ हुनका सभक आर्थिक स्थिति केहन छनि तकर अहाँ मूल्यांकन करियौक आ तकरा बाद हुनका लेल प्रार्थना करियौक। ई नहि कि हुनका अहाँ तमाशाक वस्तु बना दियौक, से बात उचित नहि लागैत अछि। बहुत बेसी क्रोध बहुत लोकक आबैत छनि। एहिठाम पद 6 कहैत अछि जे नहेम्याह जे बहुत बेसी क्रोधित भऽ जाइत छथि, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी को चिकरि कऽ कहैत छथिन और ओ चिल्लाहटक सुनि कऽ हम बहुत क्रोधित भेलहुँ हेँ। नहेम्याह एहिठाम स्वयं एहि बातक स्वीकार कऽ रहल छथि कि हुनका बहुत क्रोध तामस चढ़ि गेलनि और ई चिल्लाहटक सुनि कऽ हम बहुत क्रोधित भेलहुँ हेँ। नहेम्याह एहिठाम 6 पदमे स्वीकार कऽ रहल छथिन। नहेम्याह कनेक नहि मुदा बहुत बेसी क्रोध आबि गेल रहनि। तहन हम अपन मनमे सोच विचार कऽ कऽ हम रईस और हाकिमके छोड़ि कऽ कहलियनि, अहाँ सब अपन अपन भाइसँ ब्याज लैत छी। आ तहन हम हुनका विरोधमे एकटा पैघ सभा बजेलहुँ हेँ। एहिठाम हुनका मालूम भेलनि कि लोकसभ अपनेमे ततेक ब्याज अपन भाय सबसँ लैत छथि जाहिसँ समाजक आर्थिक स्थिति चरमरा गेल छैक। एहिसँ हुनका बड्ड दुःख भेलनि आ तकरा निवारणक हेतु नहेम्याह एकटा गोष्ठीके बजाबैत छथि। आ तहन हम स्वयंसँ कथा कयलहुँ हेँ, किएक तऽ हम हुनका किछु निर्णय लेबाक रहनि जाहिसँ ओ किछु निर्णय लऽ सकताह। आब आगूक आठम पदक दिस जँ अहाँ मनक लऽ जेबैक तऽ एहि बातक देख सकैत छी। आर हम हुनकासँ कहलहुँ हेँ, हमरा सब तऽ अपन शक्ति भरि अपन यहूदी भायके जे दोसर जातिक हाथे आ तकर बीच गेल छलाह दाम दऽ कऽ छुड़ा दियौक, तऽ की अहाँ अपन भायके बेचब? केओ अपना हाथे बिकताह? तहन ओ चुप रहैक आर किछु नहि बजलाह बा एना कहियो कि किछु बाजि नहि सकलाह। एहि बातक अहाँ 8 पदमे देखियौक। एहिठाम नहेम्याह बता रहल छथि कि हमरा सभक इएह काज बचि गेल अछि जे अपन भायके हाथे भायके बेचि दियैक आ हुनका लेल पाइ कौड़ी लियैक। नहेम्याहके लेल क्रोधक बात छल। हमर भाय बहिन, हमरो सभक जिनगीमे बहुत बेर एहि तरहक क्रोधक सन्मुखमे आबि सकैत छी, मुदा संयमित होयबाक जरूरत अछि। मनुख जातिके स्वभाव मे एक स्वभाव थिक कि हमरा क्रोध वा तामस आबि सकैछ, मुदा तकर ऊपर नियंत्रण तकरा ऊपर नियंत्रण रखनाइ बड जरूरी भऽ जाइत अछि। ई बड स्वाभाविक प्रतिक्रिया छल। एहि बातक आवश्यकता आजुक परिप्रेक्ष्यमे थिक वा बड जरूरी आ महत्वपूर्ण सेहो थिक जे कलीसिया अपन बातमे अर्थात सब बातमे प्रभुक दयाके लऽ कऽ चलैक। ओ अपन भायके काजक नीक नहि करैत छथि, तैँ ओ क्रोधित भऽ गेलाह वा भऽ गेल रहथि। ओ अपना भाय अपन भायके सता रहल छलाह। नहेम्याह जहन राजप्रसादमे घुरि कऽ औताह तऽ ई बातसँ नहेम्याह बड्ड परेशानीमे पड़ि गेल रहथि। ओ अपन कालमे यरूशलेमक द्वारिके बना कऽ परमेश्वरक महिमाके दिअ चाहैत रहथि, अर्थात अपन काजसँ प्रभुक महिमा दिअ चाहैत रहथि। ई मनसा हुनक रहनि। हमर भाय बहिन, की हमरा सभक मनसा ई अछि कि हमरा सब अपन काजसँ परमेश्वरके महिमा दिएक? कि एहि तरहक विचार लऽ कऽ हमरा सब एहि जिनगीमे चलैत छी? कि एहि तरहक मानसिकता हमरा सभक अछि? आ फेर हम कहैत गेलहुँ हेँ, जाहि काजक अहाँ कऽ रहल छी ओ नीक नहि अछि। कि अहाँके एहि कारणे हमर परमेश्वरक भय मानि कऽ नहि चलबाक चाही जे हमर शत्रु जे दोसर जातिक लोक छथि ओ हमर नाम धराइ नहि कऽ सकीक? एहि बातक एहिठाम अहाँ 9 पदमे देख सकैत छी। नहेम्याह बता रहल छथि कि हमरा सब गोटेके सावधान रहबाक अछि। हमरा सब गोटेके आजुओक सन्दर्भमे एहि बातक देखबाक अछि। प्रभु यीशु मसीह संसारक पुनर् आशा छथि। ओ एहि द्वारे एहि संसारमे आशा बनि कऽ आयल छथि जाहिसँ संसारक कलीसिया हुनकामे समा कऽ स्वयंके नव अनुभूतिमे, नव इजोतमे आ परमेश्वरक प्रशांत स्थितिमे लऽ आनिक। नहेम्याह एहि बातक एहिठाम बता रहल छथिन। हमरा लोकनि देखै छी कि जाबे धरि केओ अपन पापक स्वीकार नहि करता आ तकरा छोड़ि नहि देता ताबे धरि ओ परमेश्वरसँ कोनो बातक आशा नहि राखि सकैत छथि। अनर्थकारी केओ रहै किएक नहि, ओ परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि कऽ सकैत छथि। एहि बातक सेहो एहिठाम नहेम्याह 9 पदमे स्पष्ट कऽ रहल छथिन। अब हमरा सभक ऊपर अछि कि हमरा सब कतेक नीक रीतिसँ परमेश्वरक महिमाके देखिक। हम और हमर भाय और सेवक हुनका रुपया आजुक उधार दैत अछि, मुदा हम एकर ब्याज छोड़ि दिक। एहि बातक एहिठाम नहेम्याह 10 पदमे कहैत छथिन कि हमर भाय गरीब छथि तैँ हुनका उधार दैत छियनि, मुदा हुनकासँ अहाँ ब्याज नहि लियौक किएक तऽ ओ बड्ड गरीब छथि। गरीब लोकसँ अहाँ ब्याज नहि लियौक, हुनका अहाँ मदद कऽ देलियौ हँ, कऽ देने छियै, ठीक अछि, अहाँ हुनकासँ मदद कऽ कऽ अपना लेल प्रतिष्ठा कमेलहुँ हेँ, मुदा अहूसँ नीक होइत कि प्रभुक लेल अहाँ प्रतिष्ठा कमाउ। हुनका कोनो बात दऽ कऽ तकरा लेल अनेरे कोनो पाइ कौड़ी नहि वसूलियौक। नहेम्याह कहैत छथि जे हम एहन जगह पर छलहुँ हेँ जतऽ हम आर्थिक रूपमे सम्पन्न भऽ गेल रहितहुँ, मुदा हम एहि अधिकारक वा एहि अवसरक लाभ नहि उठेलहुँ। ई हम कहियो नहि बुझलहुँ कि हम कोनो अनावश्यक वस्तुके लेल दौड़ब। एहिठाम परीक्षण बता रहल अछि जे आम लोक, साधारण लोक एहि बातक नहि बुझैत छथि। गप इएह भेल कि हमरा सब जे मुदा एहि मुद्रामे रहैत छी कि केकरोसँ कोनो रीतिसँ पाइ लऽ लेब, ई उचित बात नहि थिक। एहिठाम नहेम्याह बता रहल छथि कि अहाँके भाय, अहाँके बहिन, अहाँके गामक लोक तकलीफमे छथि, हुनका अहाँ सहायता कऽ देलियै, हुनका अहाँ कर्जा दऽ देलियै, तऽ अहाँ कर्जा लियौक, मुदा हुनकासँ अहाँ ब्याज नहि लियौक जँ ओ बड्ड गरीब छथि। स्पष्ट भऽ जाइत अछि कि जँ हमरा सब अपने भायके मदद नहि करबैक, अपने भायके सङ्गे नहि रहबैक, तऽ हुनक आर्थिक स्थितिमे सुधार कोना कऽ भऽ सकैत छै। आजुक दिन हुनका हुनक खेत आर दाख आर जलपाईके बाड़ी आर बाड़ीके घुरा दियौक, आर जे टाका आ अन्न, नव दाख मधु आर टटका तेल अहाँ हुनकासँ लैत छी, ओकर सौदा मायके घुरा दियौक। नहेम्याह एहिठाम समृद्ध यहूदी सबसँ अपील कऽ रहल छथि जे अहाँ सब हुनका सबसँ ब्याजके रूपमे जे किछु नेने छियनि वा लैत छियैक तकरा अहाँ माफ कऽ दियौक। हुनका सभक ऊपर एहि तरहक अनर्गल लेनदेनके भार नहि डालियौक। ई छल नहेम्याहके आग्रह। एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी नहेम्याहके आग्रह जो अपन लोकसँ कऽ रहल छथि कि अहाँ सब अपने लोकके नहि सताबियौक, किएक तऽ जँ अहाँ अपने लोकके सतेबैक तहन हम किनकासँ आशा राखब जे ओ हमरा मदद करताह। ओ सब कहलनि, हम हुनका सब पुनः देबनि और हुनकासँ किछु नहि लेबनि, जेना अहाँ कहै छी ओही तरह हमरा सब करब। तहन हम याचकके बजा कऽ हुनका सभक ई शपथ दियौलियनि जे ओ सब एहि वचनक अनुसार करताह। एहि बातक 12 पदमे नहेम्याह देखाबैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि नहेम्याह एकटा समाज सुधारकक रूपमे एहिठाम झलकैत छथि, प्रतिष्ठित होइत छथि। ओ प्रभुक महिमा एहिठाम प्रकट करैत छथि कि हमरा सभक अपन अपन लोकक लेल प्रार्थना करबाक अछि। मान लियौ हमरे सब अपन नगरीके लेल, हमरे सब अपन गाम आ समाजक लेल जँ प्रार्थना नहि करबैक तऽ कोना कऽ ई बातक आशा राखि सकैत छी कि प्रभु हमरा सभक मदद करताह। हमरा सब अपन अपन प्रार्थनामे ततेक अपसवार्थी भऽ जाइत छी, तैँ हमरा सभक मनोरथ पूरा नहि होइत अछि। कारण की अछि कि हमरा सब अपन अपसवार्थमे ततेक लीन भऽ जाइत छियै कि अपना लोकक तकलीफक बिसरा दैत छियै आ अपने घमण्डमे रहिकऽ एम्हर ओम्हर घुरैत फिरैत रहैत छी। तैँ एहि दुआरे हमरा सभक मनोरथ पूर्ण नहि होइत अछि। ई बात नहेम्याह एहिठाम बता रहल छथि पद 12 मे, जाहि पदक हमरा लोकनि अखन पढ़लहुँ हेँ। आब एहिठाम नहेम्याह बता रहल छथि कि हुनका सभक शपथ खुआ कऽ हे my बातक स्पष्ट कऽ देलियनि कि आजुक दिनसँ हम हुनकासँ कोनो तरहक अनर्गल वसूली नहि करबिक। हमर भाय बहिन, हमरा सब एहि तरहक काज जँ करैत छी तकरा छोड़ि सकलहुँ हेँ, एहिसँ कोनो घाटा अहाँके नहि होइत, हमरा नहि होइत। पद 13 के दिस जँ अहाँ देखबै तऽ आओर अहाँ परमेश्वरक एकटा महान आज्ञाक एहिठाम देख रहल छी। आ पुनः हम अपन कपड़ाके घरके झाड़ि कऽ बजौलहुँ हेँ, जे केओ एहि रीतिसँ अपन वचनक पूरा नहि करैक तऽ ओकरा परमेश्वर झाड़ि कऽ आओर घर आओर ओकर कमाइके हुनकासँ छोड़ाबैक, आर एहि रीतिसँ ओ झाड़ल जाइक आओर ओ एहिठामसँ छुआ जाइक। तहन समस्त सभा कहलनि आमीन और प्रभुके स्तुति कयलथि आ लोकसभ एहि वचनक अनुसार काज कयलथि। एहि बातक अहाँ 13 पदमे देख सकैत छी। एहिठाम नहेम्याह कहलनि कि हम सबके कहलियनि कि अहाँके की करबाक अछि, मुदा सब केओ हुनक बातमे हामी भरैत छथि, अर्थात हुनक हाँ में हाँ मिलाकऽ हुनका संगे चलैके अपन अपन इच्छा जाहिर कऽ रहल छथि। ओ सब कहलनि कि हमरा सब एहि वचनक अनुसार काज कयलथि वा एहि वचनक अनुसार काज करब। ई बात आजुओक दिनमे हमरा सब गोटेके सिखबाक अछि। जँ हमरा सब एहि बातक नहि सीखैत छी तेकर मतलब इएह भेल कि पवित्र लोकक संगतिमे हमरा लोकनि नहि रहैत छी। नहेम्याह प्रभुक लोक छलाह आ बड गंभीरतासँ ओ अपन जिंदगी के तैयारी में लागल छलाह। नहेम्याह के नमूना के जिंदगी रहनि, अर्थात नहेम्याह स्वयं के एकटा नमूना के रूप में प्रस्तुत कऽ रहल छथि कि हमरा सब किछो नहि रहलाक बादो परमेश्वरक सेवा कऽ सकलहुँ हेँ। जेनाकि हमरा लोकनि जानैत छी कि नहेम्याह पुरोहित नहि छलाह। अहाँ एहि बातक एहिठाम 14 पदसँ लऽ कऽ 17 पदमे देख सकैत छी। अधिपति नियुक्त भेलाक बादो ओ कहियो अपन लोकक ऊपर भार साबित नहि भेलाह, जेनाकि पहिने अधिपति सब होइत रहैत। नहेम्याहक अपन तनख्वाह जतेक हुनका भेटैत रहनि ओहि पर ओ भरोसा राखैत छलखिन, अर्थात अपन अधिकारक ओ कहियो दुरुपयोग नहि कयलथि। तहन हमरा लोकनि सीख सकैत छी कि जे अधिकार प्रभु अहाँके देने छथि ओहि अधिकारके कहियो अहाँ सदुपयोग तऽ करियौक, मुदा कहियो दुरुपयोग नहि करियौक। हमरा सभक अपन अधिकारके सैद घड़ी सदुपयोग करबाक बात कहल गेल अछि, मुदा कहियो दुरुपयोग करबाक कथाके नहि बतायल गेल अछि। हमरा सब जहन ई काज करनाइ आरम्भ कऽ दैत छियै तऽ प्रभुके नीक नहि लागैत छनि, आ हम सोचैत छी कि बात कोनो नीक लोकक सेहो नीक नहि लागतैक कि जँ हमरा सब अपन अधिकारके दुरुपयोग करबैक। पद 15 बताबैत अछि जे ओ और अधिकारी सब नहेम्याहके सन्मुखमे अपन अपन तनख्वाह लेलखिन, मुदा नहेम्याह नहि लेलखिन। हम एहि आदमीके बड आदर करैत छी। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि ओ अपन तनख्वाह जे हुनका भेटैत रहनि तकरो ओ नहि लेलखिन, किएक तऽ ओ कहलनि कि अखन हम अपन काज चला सकलहुँ हेँ। ओ अपन लोक सहायतार्थ करनाइ आरम्भ कऽ देलनि। दोसर गपमे ओ अपन लोकक सहायता करनाइ आरम्भ कऽ देलनि। पद 18 मे नहेम्याहके हृदयके विषयमे बताबैत अछि जे ओ कतेक दयालु आर अपन लोकसँ कतेक प्रेम करैत छलाह। नहेम्याहके लागनेक अर्थात हुनका भोजन वस्तु जतेक बातक रहनि ओ सबटा बातक अपन लोकक इंतजाम करऽ चाहैत रहथि, किएक तऽ हुनका मनमे रहनि कि जे केओ हमरा संगे छथि आ जे केओ परमेश्वरक काज हमरा संगे कऽ रहल छथि हुनको भोजन वस्तुके आवश्यकता छनि, तहन हुनको भोजन वस्तु भेटनि जाहिसँ हुनक मन हरखित रहैक आ परमेश्वरक सेवामे लागल रहैक। की हमरा सब एहि तरहक विचार राखैत छी कि जे केओ हमरा संगमे छथि, जे केओ हमरा पड़ोसमे रहैत छथि, जे केओ हमरा गाममे रहैत छथि, सब केओ खूब नीकसँ भोजन वस्तु करैक आर अपना अपना जिनगीमे हरखित रहैक? की एहि बातक लेल हमरा लोकनि प्रयास करैत छी? हमर भाय बहिन कहलहुँ, मुदा एक काम अहाँ कऽ सकैत छी, ओ थिक परमेश्वरसँ अपन लोकक लेल प्रार्थना। ई हथियार अहाँक लग अछि आ एहि हथियारक प्रयोग अहाँ अपन लोकक भलाइमे लगा सकैत छी, किएक तऽ काजक भार जे हुनका सभक ऊपर रहनि ओ सब केओ एहि बातक बुझैत रहथि, मुदा ओ परमेश्वरक संगे लागल छलाह। नहेम्याह तैं अपन लोकक खूब बड़ाइ करैत छथि आ प्रार्थना प्रभुसँ करैत छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन पुनः अहाँसँ भेंट होइत। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।